हो सबके भेलै बियाह बाबू हमर जारल छै कपार बाबू। हाँ बउआ। हो सबके भेलै बियाह बाबू हमर जारल छै कपार। ओ कहिया हेतै हमर शादी जिंदगी लागैया पहाड़। कहिया हेतै हमर शादी जिंदगी लागैया पहाड़ बाबू। हाँ बउआ। अब हमर जिंदगी पहाड़ लागै छ। अब केना हमर दुनिया कर दिन दुनिया करतै तै ले हमरा चिंता होय रहे। लड़की के तो देखै ला तो जाइते छी। हाँ आ पसंद भ जेतै आ तुरंते लड़की के छेक देबै तबे की बात छै। हाँ बाबू समय पर बियाह शादी भ जाए है तो ठीक रहै छै। अगर समय पर नहीं करबह तो हम बच्चो नहीं देबह लेते रही जी बाप के अलुआ। ई की बाजै छी, हम तो अपने चाहै छी समय पर तोरा शादी विवाह भ जाए से कोनो चीज के दिक्कत नहीं होई बाद में। चल तो लड़की के देख सुन के अगर पसंद आबि गेलै तो यही छेका छेकी कहिए। हाँ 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 तुरंत छेका छेकी। चल चल तोरा जे है तो पूछे के से तू पूछ ली है। जीजा जी। हाँ साली जी। मेरी शादी जब हो जाएगी तो हम कैसे रहेंगे आपके बिना? अरे कैसे रहेगी हैं? शादी पहले होगा तब तो। होगा कैसे नहीं, लड़का वाला आज देखने आ रहा है तो शादी कैसे नहीं होगा? भाभी ने फोन किया था ना, आपको तो पता ही है, फिर भी ऐसे बात कर रहे हैं आप। अरे साली जी नहीं कहता है इलाका किसी का भी हो, हाँ। धमाका मेरा ही होगा। अच्छा ऐसे कैसे धमाका आपका ही होगा? हाँ आज लड़का वाला देखने आ रहा है, पसंद आ जाएंगे उनको तो शायद वो मुझे छेद छाप कर अपनी बहू बनाकर घर ले जाए तो। अरे मैं आ जाया करूँगा वहाँ पे आपसे मिलने के लिए। मिलने के लिए वही तो, फिर कोई दिक्कत नहीं होगा बाद में? कोई दिक्कत नहीं होगा, ठीक है ना। मेरा शादी करने का बिल्कुल भी मन नहीं है, पर पता नहीं भाभी को क्या भूत सवार है मेरी शादी करवाने की। मेरी शादी के पीछे हमेशा पड़ी रहती है, क्या दिक्कत है उनको मुझसे पता नहीं चलता। अरे छोड़ो ना साली जी, अगर शादी करने का मन नहीं है ना, हाँ। तो वहाँ पे कुछ ऐसा करना हाँ। ताकि शादी ही नहीं हो। अच्छा एक बात कहे? हाँ बोलो ना। ये सब बात तो बात की है। पहले ना हम एक सेल्फी लेना चाहते हैं, एक रील बनाना चाहते हैं आपके साथ। रील बनाना? हाँ। तो इसमें पूछने की क्या बात है, रोकते हैं यहीं पे जो कितना अच्छा लोकेशन है सरसों का खेत, हाँ। वहीं पे तुम्हारा रील बना देते हैं। सही बात, वाह कितना मस्त सरसों का खेत, चलो ना यहीं पे रील बनाते हाँ, हैं। चलो साली जी चलो। अच्छा हमरो डोली जाई बस तोहरे ही अंगना साजन, तोहरे नाम का चूड़ी पहिरब, तोहरे नाम के कंगना साजन, जन्म जन्म तक साथ निभाएब तोहसे दिल भर जाने, भूल जाए सब लोग कहल कृष्ण और राधा राजा मान जा, तू बतिया जान जा हो राजा मान जा, तू बतिया जान जा। साली जी एकदम सुपर वीडियो बनल। कतेक नीक लागे छै ना, वाह कते हम क्यूट लागे छियै, एकदम हीरोइन जकाँ लागे छी। आते जे अहाँ टाइम ओतऽ बर्बाद करबै तऽ फेर अहाँके भौजी जे से खूबे खिसिया। अरे हाँ अच्छा ठीक छै, चल चल जल्दी चल। आब अहाँ एते प्यार से कहै छियै तऽ हम अहाँके मना करबै? लिअ बनाउ। छाने छाने बदले तोहरो मिजाज। जा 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 के भाई रतौ नहीं धरे यार। अरे रतौ नहीं धरे, हमरा के पता क्यों तो पीछे आ रहल छै। हट हट चुप रह, भूत सवार भगलो बेसी ऑर्केस्ट्रा पे नाच करे के मुंह संभाल का, मुंह संभाल के, मुंह संभाल के, मुंह संभाल के बात। शुकुर मना की ई हमर गांव नै छौ, नहीं त मार तबरा सोजा हम गाल ला। आ शुकुर का कि तू बंठा मार देबा छै, अगर बरखा रे त चपले चपले मुंह हाथ के हम लबा तबे ए साली हम मार तू मार। अरे बात क्या हुआ हमको हम पहले समझेंगे तब ना। अपन बात के समझने दे छी ना, हमर गलती है। बेसी लबर लबर बाजो, तू बेसी लबर लबर बाजो तो मार रे हमरा, हमरा मार का तो मार का के बात शुक्र करके ए ए ए अरे राजा जी आप छोड़िए ना इसको, तो मैं दांत बाहर कर दूंगी। अरे बेबी छोड़ दो, काहे टेंशन लेती हो? नहीं डार्लिंग, इस सार के नाती के ना हम बिच्चे बिच्चे फाड़ देबे। तुमको हम देख लेंगे, तुमको हम देख लेंगे, तुमको देख लेंगे। बनाओ कि हम घटकैती में जा रहे हैं तो नहीं तो इतना देर तो हम क्या से क्या कर देते हैं। सुबह सुबह हम जा रहे हैं, दही के जतरा बना के जा रहे हैं, क्या नहीं कुछ कर। कहे नहीं तो काट देते हम अखन के। खामोखा किसी से लड़ने लगती हो, क्या जरूरत था ई बंठा मर्दवा से लड़ने का? बदतमीजी करे से देखै छलिए हां। अरे छोड़ो ना, उतना जो है ना वो सब वैसे ही रहता है। वो सबसे काट के राख देबो तोरी बहनी बाडू। देखला कना मार के खोपी भाग गेलै। पाती ताक देबो गे। देखला बाप रे मन बड़कू छले छौ। बाप रे बाप, हमरा बुझाय सुधरल माय के बिगड़ल बेटी छले। छबे कैल छले ते आ छड़ा के अनागति मोटका सार छले। अपना गांव में रहते बाबू तो पक्का बड मार मार दिए, पक्का बड मार मार दिए। बड मार के पाती पाती दे के शुक्र मनाबा घर तक में जाय छी लड़की देखे ला त्या, नहीं तो एते देर की से की कह देतिए। गेदाय गेदाय कखन फोन के लिए हम बड़का पाहुन के कि दाय के आइ देखे ला एतै, जल्दी से जे छै फोफी के लऽ कऽ आ चलि एबै सबेर सकाल। कुटुम सब जे घड़ी नहि एलै हन आ से अखन तक नहि एलै हन। आ इहो जे हमर छोटकी ननैद से अपन घर दुआर छोड़ि कऽ आ हर हमेशा कहतै कि हमरा दीदीए के ओहिठाम नीक लागै है, जीजे ओहिठाम नीक लगै है, ओतै रहै। अखन तक नहि एलै, की करबै हम? भाभी जी हम लोग आ गए। अरे कखन से इंतजार करै छियै, कर कुटुम जे चलि एतै तहन सामने में एबै आ सामने में तैयार होबै। कहली छल सबेरे आबे पाहुन, ओ तखन तक आयल नहीं है। हम तो कहै छी कि नहीं आबू, पता नहीं कौन सा जल्दी फिर गेला अहाँके हमर शादी करवावे के। बुझियो आइए केहन बात बाजै छियै। आँय हमहूँ ने चाहै छियै कि एगो बड़की नोन के बियाह शादी भए गेलै, छोटकियो के कऽ के जे छै हमरो चिंता फ्री भऽ जाय। अरे भाभी जी काहे आप टेंशन लेते हैं, हम है ना, सब ठीक हो जाएगा। बुझियो हम अकेले छियै आ भइयो नहीं है तो हमरा चिंता नहीं होतै। अरे कखन एते लेट के अहाँ सब रहन, कखन चाय पान के व्यवस्था करबै? आँय कर कुटुम जहन चलि एतै बैस रहतै तै सामने में करबै, नीक लगतै? कोई बात नहीं, सब हो जाएगा। अब आ गए ना हम लोग, सब हो जाएगा। क्या साली जी? हाँ जीजाजी बैसू ना। कहलहुँ कि तैयार जे छै चलू ने बढ़िया से हम कऽ दै छी। अच्छा सही में। हो हमर ननद के, हमर ननद के हेतै घर देखी देखैला ननदोसी जी एथिन ना। हमर ननद के हेतै घर देखी देखैला ननदोसी जी एतै ना। ननदोसी जी एतै फल फूल लेतै, ननदोसी जी एतै फल फूल लेतै। हमर ननद के, हमर ननद के हेतै घर देखी देखैला ननदोसी। अरे कुटुम सब आबि गेलखिन, अहाँ जे छै घर पे जाउ, घर पे जाउ। चलिए चलिए साली जी हम तैयार कर। नमस्कार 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 नमस्कार। बैसू पापा, बैसू बैसू बैसू। कोई मर्द पुरुष नहीं छे घर में अपने? नहीं अपने तो नहीं छथिन, से तऽ जानते छियै कि परदेश रहै छथिन, हमही जे छै रहै छियै। लेकिन कोई बात नहीं, विवाह शादी जहन हेतै तऽ सब गोटा जे छै आबि जेथिन घर देखी से। अपने की भेलिए लड़की के? भाभी, बड़ भाभी। गर लगै छै। नीके रहू, खुश रहू। कहलहुँ कनि बजा दितू ने हमर ननद के। हाँ। अच्छा हम बजा दै छियनि। हाँ बेसी समय नहीं छै। अच्छा बजा दे। हाँ। कहलहुँ चाहे छियै कम समय में ज्यादा से ज्यादा बातचीत होई। देखबे करब, कनि चाय पान पहले पी लिया। हम आबै छी। नहीं नहीं बस चाय पान नहीं, रास्ता पेरा में पी खा एकदम आयल छी। केहन बात कहै छथिन? आँय आब तऽ जे छै दू रिश्ता, मतलब दुनू तरफ से जे छै रिश्ता छै कि चाय के खिलाफ छी हम। नहीं पियै छी? चाय नहीं पियै छी। बुझियो आइयो अहाँके कते नीक जे छै आदत यऽ। कहू तऽ आइ के दुनिया में चाय पान जे छै खाना खाय के बिना जे छै कते लोक रहै नहि छै। अहाँ कहै छै चाय नहि पियै छी। लेकिन एकटा बात छै, अहाँके साथे हमर ननद के जोड़ी बड़ा नीक लगतै, बड़ा नीक लगतै। अहाँ अहाँके बाबूजी भेलखिन? कहलियन दुनू बाप बेटा के एक ननद के ससुर हेथिन, हमरो तऽ बाबूए जी हेथिन। दुनू बाप बेटा के एक काट के। सही बात कहलखिन, बराबर में हाइट मिल रहले हन। कखनो कखनो तऽ बाबू के हम अपन वाला पेंट शर्ट पहिरा दै छियै तऽ चिन्हबे नहि करै छै कि हमर बाबूजी। से बात तहन तऽ जे छै पाबनि तिहार में एके कपड़ा से काम चल जाय छै। एक जोड़ी छै तऽ चलिए जाइ छै। कहलहुँ बजाउ ने लड़की के कनि देखबै। हाँ या बजाउ छै। कहलहुँ कि अहाँ के नाम की भेल? हमर नाम चुनालाल। गेदाइ गेदाइ। हमर बाबूओ जी के नाम अजीबे छै, झुनालाल। दुनू बाप बेटा के नाम मिलल। गेदाइ गेदाइ, चुनालाल आ झुनालाल, ये कते सुंदर जोड़ी छै। अरे 7 अजूबा इस दुनिया में, 8 में हमर जोड़ी। आ टूटलो से नहीं टूटते कहियो चुनालाल झुनालाल के जोड़ी। वाह वाह, कते सुंदर अहाँ जे छै बोलै छै। कहलहुँ आ की सब करै छियै? अभी तऽ किछु नहि करै छियै, एगो कंपनी बैठबै के विचार में छियै। फैक्ट्री बैठेबै, अपने चौर में बैठेबै। चौर में गोबर फैक्ट्री। अच्छा। हाँ हाँ, जतऽ से गोइठा सब चिपड़ी सब ठोका ठोका के ट्रांसफर हेतै, बड़ा बड़ा कंपनी में जेतै। अच्छा, गोबरो के फैक्ट्री होइ छै? हाँ हाँ। गेदाइ गेदाइ, हमरा तऽ मालूमे नहि छलै। अमेजॉन पर, फ्लिपकार्ट पर, एहि सब पर देखियौ ने, उड लिखियौ, काउ उड, उ 150 रुपया के एगो उड है। अयो पाहुन, यहाँ से ने कहै छै आँय हम कहाँ गवार, अहाँ सब पढ़ल लिखल छियै, गाइयो के गोबर के चिपड़ी ठोका के बिकै छै। समय नहि छै, समय नहि छै, संध्या के बेर भेल जाइ छै, जल्दी सन बजाउ, हमरा जेबो के है। ठीक छै ठीक छै ठीक छै, हम बजाबै छी। बाबू। हाँ बौआ। कथी लए नहि बाजै छ तू? बढ़िया जेते बतिया ली है तू। हम ही बतियेबै। हाँ, रखबी तू। कम से कम तू तो देख सकै छ। हम तऽ देखे लेबै, तोरा पसंद हेतौ तब ने हमरा पसंद हेतै। हाँ। यो पाहुन, यो अहाँ कथी ला जुग में भूर करै छी? हैं, ई कर कुटुम सब देखतै तऽ की कहतै? है चुप वहाँ। साली जी के हम लऽ जेबै कि अहाँ लऽ जेबै? आता रखू, आता प्रणाम कऽ लियौ तऽ। गोर लागै छियै, गोर लागै छियै। हाँ की भेल? भेलै कल्याण। मुँह घुमा, मुँह घुमा। अहाँ उएह छियै ने जे हमरा दुनू बापूत के बेइज्जती केलहुँ हर रास्ता के कात में? एक्चुअली बात एहन छै कि बेइज्जती हम जानि बुझि के नहि केलिएगा, अहाँ सबके हरकत। बाबू। हाँ बौआ। चिल्लाक ना, चिल्लाक ना। चिल्लालिए बौआ। ई तऽ छौरी फ्रॉड है हो। ओइ छौरा साथे फंसल है। छौरा किसको बोला? छौरा किसको बोला? हम इसका जीजा है, जीजा। साला तू झूठ बाजला तू हमरा ना, झूठ बाजला। अरे तोरा डार्लिंग कह देलो, तू तू एकरा जानू कहै छली, कहै छली। बात करबा तू हमरा? पाहुन यो बस बस, आराम से बस। नहीं नहीं, गलत लड़की या सब गलत लड़की से हम बियाह नहीं करब। अरे यहाँ से जे सोचे छै बिल्कुल ओहन नहीं छै। अरे जीजा साली छै, आ जीजा साली। अरे त डार्लिंग कहल कैसे? मजाक में, मजाक में कहल का, मजाक में कहल। हमरा बाबू का धक्को मार देने छली छोरी। हां तो हम जान के मारल धक्का। अहाँ सबके दिमाग नहीं है? हैं, दिमाग किया ई बुढ़ा के गलती छल, हमरा कथि। चुप रहू, चुप रहू। आ यहाँ तो बाजबे नहीं करू, अहीं के कारण जे छै दू दू टा रिश्ता एकर जे छै ठुकरा गेल छै। भाभी जी आप टेंशन नहीं लीजिए, नहीं होगा शादी तो नहीं होगा। अरे हम कर लेंगे साली जी से शादी। अरे अरे तुरी के देखलाक देखलाक, यानी कि ओइ मर्दावा से फंसल है ई छोरी, फंसल है। चल बाबा छोड़, सही बात कहला, हमने बियाह कर। यो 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 मजाक करै छै, यो मजाक मजाक नै करै छै। नहीं नहीं, ओ मजाक मजाक वाला गप नै भेलै। अरे मजाक में कहै छै जीजा साली में तऽ देखै छियै हंसी मजाक में की से की नै कहि दै छै। एहन कोनो बात नै छै। ये लड़की तऽ एकदम सुशील छै, यहाँ लड़की अहाँ सबके कतौ नै मिलत। ये बात मानू अहाँ, बुझलियै कि नै? बात की मानू? अहाँ जे कहि रहल छी तेहे बात पर हम अटकि रहल छी। बस बस, अगर आगा कोनो गड़बड़ है तो फिर देख लेब अहाँ। अरे कोनो गड़बड़ नहीं दाई। अरे गड़बड़ नहीं होगा, आप पूछिए पूछिए क्या पूछना चाहते हैं हमारे साली से। बस। अरे चुपिया, आप तो लबर लबर बात में नहीं करिए। फटर फटर करू नहीं, चुपचाप मुंह बंद क करू, होय दियो रिश्ता। भाभी जी आप नहीं बोलिए, साली है मेरी, हम जो मन होगा हम बोलेंगे, क्योंकि अगुआ हम ही रहेंगे इसके शादी में, जो भी करना होगा। जीजा छियै, हम दुश्मन छियै, हम भौजाई नहीं छियै ना। नहीं नहीं, आप साइड रहिए, साली के साइड में हमको जाने दीजिए। साली जी सुनिए, जो भी आपको पूछेगा ना फ्रैंकली जवाब दीजिए। लड़का तुम पहले हटो, तुम हटो, आप पूछिए। हटते हो कि नहीं? कन्हा पर हाथ हटाओ, हाथ हटाओ। फटर फटर बोलेगा, फटर फटर कथी फटर फटर बोलेगा। सुनिए कि आप कहाँ रहते हैं? अपने गांव में रहते हैं कि और जगह कहीं? जीजा जी के साथ, जीजा जी के गांव में। मेरे गांव में रहती है, मेरे साथ रहती है। हाँ। अरे तोरी बहन, ई त पूरा फॉल्ट पकड़ा रहल छै बाबू हो। पूरा बउआ पकड़ा रहल आगे छौ। पूछिए, आगे पूछिए। अरे तो आपको बोलते हैं हम बोलने के लिए। अरे पूछिए हैं क्या लबर लबर बजेगा, आप ही बियाह करिए, हम नहीं करेंगे। अरे तो हम करने नहीं के लिए करेंगे। तैयार है ना। नहीं करेंगे। कहाँ कह रहे हैं कि आप कीजिए, करिए हम करने के लिए तैयार हैं। हम ऐसा फ्रॉड लड़की से हम करके नहीं करेंगे। यो पाहुन जब अखंते से जीजा साथ फंसा है तो बियाह के बाद तो कखनो उड़ सकता है। एक्सक्यूज मी, क्या बात है? आपको क्या लगता है क्या हम इतनी सुंदर इतनी लंबी होकर हाँ। आप जैसे बदसूरत इंसान और नट इंसान से शादी करेंगे? ए जन्म में तो कभी नहीं। नेवा ए तोरा संतल लड़की के हजारों हम लाइन लगे नहीं। हाँ, हाँ। पूछता तो होगा कोई नहीं, आए आए हजारों लाइन लगाने के लिए। जाइए, हम नहीं करेंगे हमारी साली शादी नहीं करेंगे। तो नहीं करिए, हम भी नहीं करेंगे। ये क्या इग्नोर करेगा? हम चलिए बाबू, चलिए। रुको ए भाभी जी, काहे रोक रहे हैं? भौजी जाय दियो ना, कैला पीछे पड़ल छी यहाँ के हमर शादी। अरे चुप रहो, बस करवा। अरे साली जी, भाभी को भी छोड़िए, चलिए अपना लोग कर लेते हैं मंदिर में शादी। हाँ हाँ अच्छा ठीक है, मंदिर में शादी करवा। हाँ यो पाहुन है कि की भ गेल? यो पहले से शादीशुदा होते हुए अहाँ जब एक से दोसर का शादी क्या हो जाएगा? क्या हो जाएगा? अरे लोग 10-10 को बीवी नहीं रखता है, है? क्या साली जी? हाँ जब साली मेरी राजी है तो दुनिया क्या करेगा? काजी चुप रहो, करो तो हम अहाँ के रे बच्चा की वाला नहीं तन फोन जब तक कर छी तो फोन केन उठबी छी? हां हमरा पैसा तू शादी करबी हमरा तो। अरे बात तो पहले सुनो। अरे दीदी एकरा ना बियाह करबी। पागल हो गई है, पागल हो गई। अरे मेरा फोन साइलेंट है इसीलिए फोन नहीं उठा रहे थे। ए साइलेंट झूठ नहीं बात मारता बा, तो 400 महीना के देबो ताही से सोच लिए केना से बियाह करबे रे बहिन से। अरे दीदी अरे कैसी बात बोल रही है, कैसी बात बोल रही है? तुम्हारा मुंह छुछुन्नर जैसे लग रहा है। कथी बजली यार? छुछुन्नर जी का हमर मुंह लगी, तोर मुंह लगी छुछुन्नर जी का, कुत्ता जी का, कुत्ता बिलाई जी का। हां अरे देखो मेरे साली का मुंह, मेरे साली का मुंह देखो। चलो चलो साली। हाय हाय कुत्ता कुत्ता। हां गई एकरा से बियाह करबी? एगो बहिन के ते मर्दा राखी नहीं सके, एगो बहिन के जोर चीज के खियावे नहीं सके तोरा। अरे अभी हम उसको मार्केट घुमा के लाए हैं, जो बोली है चाउमीन बर्गर पिज्जा सब खिला के लाए हैं। अरे मर्दा वाले रख कर्जा उठा के अभी तो घर आयल छले हमारा लोग पैसा लावा लगे तो घूमबे फिरबे लगे जी। हां दोगला नहीं तो उसको तुम दो। बस करू, कहै छै आदमी के जे छै कम से कम किछ सोचो समझ के जे आगू कदम उठावे। हैं यहाँ के एहन सुंदर पत्नी है आ तैयो जे छै साली के लिए जे छै बेकल भेल छी। 4 लाख ठीक ध दियो मर्दा के सला जातै। यहाँ के एहन छी हैं कुमार बार रहते त चलते हैं, शादीशुदा अपने बहन के घर उजारबे निक लागत अहाँ के? हैं अरे बाजार खसुआ कथी करबी? बियाह करबी? हम एक बार बोल दिया ना कि हम साली से बियाह करेंगे तो करेंगे। बियाह करबी, बियाह करबी। साली जी बताइए ना, मार रही है मेरे को। कई बच्चा तो, कई बच्चा तो, कई बच्चा तो। बाजार खसुआ साली जी मार रही है आपकी दीदी, मार रही है। सब भुला गेल। चल चल तू की वाला नहीं। अरे चल चल निकल। ए भगवान चलो गेलै आब आइ से जे छै अहाँ ओकर रिश्ता खत्म। चलू जीजाजी, जीजाजी के जा के बैठू घर। जीजाजी के देख लेलिए दर्शक बंधु। हैं आइ काल्हि के समय में जे छै केहन केहन इंसान सब छै। हैं कहू तऽ अपने बहिन के जे छै बहिन घर उजारे ला चलै छै। हैं ताहि चलते अहाँ सबके कहै छी कि जे काम जे छै हमर ननद करै छलियै ओहन काम अहाँ सब नहि करू। अरे जीजा छै तऽ की छै? हैं अपना बहिन के घर उजारबै, कहै छै घर केकरो बसा दी लेकिन घर केकरो उजारी नहि।